नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब लगातार कोशिश कर रहल छी जे पर्यटन विभाग जे मिथिला में काज कर रहल छै या बिहार के अलग अलग जगह पर जे काज कर रहल छै, ताहि काज के की प्रगति छै, या सिर्फ एहने छै जे नीतीश मिश्र लगातार या बिहार सरकार लगातार घोषणा कऽ रहल अइ और घोषणा कयलाके बाद जे छै या मंत्री जी एहि बातके प्रखरताके सङ्ग अपना फेसबुक पेजसँ या अलग अलग प्लेटफॉर्मसँ राखि मात्र रहल छथिन या ओहिठाम किछु काजो भऽ रहल छै। तऽ ओहिमे हमरासभ बाबा बिदेश्वर स्थान देखेने छलहुँ हेँ। बाबा बिदेश्वर स्थानसँ बमुश्किल 5-7 किलोमीटर आओर पूर्व जखन हमरासभ अबै छी तऽ कमला बलान नदीके जे ई पुल, झंझारपुरवला पुल, ओहि पुलके ठीक बगलमे ई कन्हौली जगह अबैत छै, मौजा कन्हौली आओर झंझारपुर लोक विधानसभा भऽ जाइ छै। लोकसभा तऽ छैहे झंझारपुर, लेकिन विधानसभा क्षेत्र सेहो, आओर ई नीतीश मिश्रके अपन विधानसभा क्षेत्र छनि। एहिठाम कमला रिवर व्यू पॉइंट बनायल जा रहल छै आओर एकर जे लेंथ छै, एकर जे लम्बाइ छै से 35 मीटर आओर ओहिके सङ्गे जे विर्थ छै, जे चौड़ाइ छै से 20 मीटर, अर्थात 35 मीटर लम्बा आओर 20 मीटर चौड़ा एहिठाम एकटा सुन्दर सन व्यू पॉइंट बनायल जा रहल छै। आओर बगलमे जहन एहिठामसँ हमरा सब उत्तर रोडके अगर देखबै तऽ एहिठाम किछु 1-1.5 किलोमीटरके बाद हमरा सबके कंदर्पी घाट 2 किलोमीटरके बाद एहिठाम हमरा सबके भेटैत अछि। तऽ ई दुनू जे प्रोजेक्ट छै से सेम लेंथके छै, 35 मीटर इंटू 20 मीटर, मतलब 35 मीटर्स इंटू 20 मीटर्स जे छै से एकर लेंथ छै। आओर दुनूके जे लागत छै ओ लागत 3,65,74,000के ओ लागत अबैत छै। काज एहिठाम चलि रहल छै। हालाँकि कंदर्पीके जे बात छै तऽ एहिठाम किछु टेक्निकल अड़चन आबि गेलैए, किछु छोट सन किछु व्यवधान, ताहि दुआरे काज एखन तक हालाँकि शुरू नहि भऽ चुकलै। शिलान्यास तमाम चीजके भऽ गेल छलै, सङ्गे सङ्गे भेलै। आओर एहिठाम अहाँ देख रहल छियै जे कंस्ट्रक्शनके जे काज छै, जे फाउंडेशनके काज छै, ओ लगातार एहिठाम चलि रहल छै। मिस्त्री सब दिन राति एहिठाम काजमे जुटल छथि आओर प्रोजेक्टेड जे एकर टाइम छै से 1 सालके समय देल गेलैए। आओर जे 3D अपने सब चलैत देखबै एहिमे, तऽ एहन तरहक एकर साज सज्जा आवरण बनिकऽ जखन तैयार हेतै तऽ ओहन तरहक एकर प्रारूप जे 3D मे देख रहल छियै तऽ ओहने एकर भाव भङ्गिमा बनिकऽ तैयार हेतै। ई एकटा छोट इनिशिएटिव लेकिन बहुत शानदार इनिशिएटिव छै, कारण एहि दुआरे जे पर्यटन मे जाहि तरहसँ रोजगार देखबाक बात भऽ रहल छै आओर एहिठाम जे 3D अपने सब देख रहल छियै ताहिमे तमाम तरहक लेआउटमे एकटा चीज देखाइत हैत जे एहिठाम कॉफी पॉइंट सेहो छै, तऽ एहिठाम लोक आबि सकै छथि, टहलि सकै छथि, चाय पानि कऽ सकै छथि। आओर ई छोट छोट जे सुन्दर सुन्दर जे क्रिएटिविटी कयल जा रहल छै तऽ ताहिसँ लोकके एहिठाम अट्रैक्ट कयल जा सकैए। आओर खास कऽ जाहि जगहपर हमरा सब ठाढ़ छी, हम सहयोगी कहबनि जे कनेक एक रत्ती कैमरा अगर एम्हर ओम्हर कऽ कऽ देखाबथि तऽ ई पूरा नदी वला ई जगह छै, जाहि जगहपर हालाँकि एखन नदी तऽ सुखायल छै आओर एहि जगहके उपयोग कयल जा सकैए। जखन एहिठाम एकटा व्यू पॉइंट बनि जेतै तऽ एहि जगहके बीचमे हमरा सब इस्तेमाल कऽ सकै छी, बीचके रूपमे हमसब काज कऽ सकै छी। लोक एहिठाम आबि सकै छथि, एहिठाम छोट छोट टेंट लगाकऽ हमसब इहोपर किछु काज कऽ सकै छी जे कमलामे केना प्रवास कयल जाय, कोसीमे केना प्रवास कयल जाय। राति खनिकऽ अगर जेना एखन बसन्तवला फगुनहटिवला समय छै तऽ एहिठाम लोकके आनल जा सकैए, लोक एहिठाम आबिकऽ एहिठाम पिकनिक कऽ सकै छथि। एहन तरहक इनोवेटिव आइडिया जे छै से चाहे अहाँ कोनो समुद्र कातमे जेबै तऽ अहाँके की भेटैत अइ, वएह बॉल आओर जल ओहिठाम रहैत छै, तऽ तेहने तरहक चीज प्रयोग हमसब एहिठाम कऽ सकै छी। तऽ एहिठुनका मिथिलाके जे राइडर्स सब छथि, जे आउटिंग करै छथि, खास कऽ कतहु कतहु जाकऽ रात्रि प्रवास करै छथि अपन टेंट लगाकऽ, तऽ हुनका सबके ई आह्वान कऽ रहल छियनि। हमरा लगैए जे फर्स्ट टाइम केओ गोटा आह्वान कऽ रहल हेतै जे अहाँसभ अपन जे टेंट छै ओहि टेंटके एहिठाम लगाउ, एक राति एहिठाम रुकिकऽ अपन एक्सपीरियंस जे छै से अहाँ शेयर करू, साझा करू जे कमलामे अगर हमसभ राति बिताबै छी, कमला बलानके कछेरमे, नदीमे, तऽ केहन तरहक अनुभव हमरा सबके रहैत अछि। कोसीमे एहन विराट जगह छै, चाहे ओ पुलके कोसी महासेतुके नीचाँमे जे जगह छै, पिपरा घाटमे जे जगह छै, एहि तमाम जगहपर हमसभ आबिकऽ एहिठाम राति बिता सकै छी, एहिठाम आनन्द लऽ सकै छी। प्रकृतिके ई जे वातावरणके बीचमे हमरा सब अपना आपके राखि सकै छी। एम्हर काज सब चलि रहल छै लगातार आओर कहबे केलहुँ हेँ जे 3,65,74,000के ई दुनू प्रोजेक्ट छै, 35 मीटर गुणे 32 मीटरके ई चीज छै आओर बहुत शानदार काज एखन भऽ रहल छै। जाहि तरहे सिर्फ घोषणे नहि भऽ रहल छै, शिलान्यासे नहि भऽ रहल छै, सङ्गे सङ्गे कार्यारम्भ सेहो भऽ रहल छै। तऽ ई एकटा नीक इनिशिएटिव, आओर चूँकि ई इलेक्शनके समय छै, ई इलेक्शनके साल छै, तऽ ताहि दुआरे जे सम्बन्धित लोकसभ छथि आओर खास कऽ जे पर्यटन उद्योगमे जे काज भऽ रहल छै, उद्योगके काजके तऽ एखन तुरन्त बहुत ज्यादा ओहिपर बातचीत नहि कयल जा सकैए, कारण एहि दुआरे जे 1,81,000 करोड़के जे एहिठाम इन्वेस्टमेंट समिट भेल छलै ताहिमे निवेश करबाक लोक बात कहलखिन हेँ, ओहिमेसँ कतेक जमीनपर उतरतै नहि उतरतै ओ तऽ किछु दिनके बाद ओहिपर मूल्याङ्कन हेतै, ओहिपर विश्लेषण कयल जा सकैए। निष्कर्षपर हमरा सब कतेकमे पहुँचब, सरकार कतेक हजार करोड़ तक पहुँच पेतै, ओ तऽ जखन सम्बन्धित जे मंत्री छथि नीतीश मिश्र हुनकासँ बातचीत करब तकरा बाद पता चलतै। लेकिन पर्यटनमे जे काज यथा मतलब यथासाध्य जे छै, जे काजके पूरा करबाक जे प्रवृत्ति छै डिपार्टमेन्टके या मन्त्रीके जे प्रवृत्ति छनि, तऽ ताहिमे हमरा लागि रहल अइ जे ईसब चीज देखना जा रहल छै। एहिसँ की होइ छै तऽ जे व्यक्ति सम्बन्धित मन्त्रालयमे बैसल छथि या जे जनप्रतिनिधि छथि हुनकर विश्वसनीयता सेहो कतहु ने कतहु ओहिमे बढ़ोतरी होइ छै, जे सिर्फ घोषणेटा नहि कऽ रहल छथि। आओर धन्यवादके पात्र हम बिहार सरकारके मानै छियै, खास कऽ जाहि तरहे पर्यटनमे रोजगार तकबाक जे ई एकटा नया पहल छै, नया इनिशिएटिव छै, ओ निश्चित रूपसँ जे छै से हमरा लगैए जे बहुत सार्थक काज भऽ रहल छै। तऽ ई जखन ई view point, river view point अगर बनिकऽ तैयार होइत छै तऽ एकटा नया विकल्प एहिठुनका लोकके भेटतै। लेकिन विकल्प देलाके बाद ई हमरा सबके जिम्मेदारी बनैत अछि जे एहि चीजके हमसब केना राखी। एखने कमलाके पुवरिया आओर पछवरिया दुनू छहरपर जाहि तरहेँ तत्कालीन जल जल संसाधन मंत्री आओर वर्तमानमे जनता दल यूनाइटेडके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष सह राज्यसभा सांसद संजय झाके जे ई देन छनि, ओहि देनके हमरा सब देख रहल छियै। तमाम हेवी ट्रक एहिपर आवाजाही चलि रहल छै, लोक जे छै से जगह जगह ओहि रास्ताके काटि रहल छै सम्पर्क बनेबाक लेल या फेर लीख बना रहल छै। तऽ ई स्थानीय लोकके दिक्कत अगर होइ छलै, एहिमे अगर बाढ़ि अबै छलै तऽ छहर टूटलासँ स्थानीय लोकके दिक्कत भऽ रहल छै। रस्ता बनि गेलै, केओ परिकल्पना नहि केने छलै जे एहन तरहक रस्ता बनतै, रस्ता बनि गेलै, लेकिन ओहि रस्ताके जँ हमसभ अपने खतम कऽ देबै, ई अगर केओ गोटा व्यू पॉइंट एहिठाम कोनो मंत्री आबि कऽ बना देलखिन आ फेर कहिया दोसर मंत्री औता आओर ओ एहन तरहक हुनका लेल ई मंत्रालय बहुत महत्वपूर्ण रहतै, जखन कि पर्यटन मंत्रालय खास कऽ पर्यटन विभाग जे बिहार सरकारके छै ओ कखनो फ्रंट लाइन मिनिस्ट्री नहि रहलै। ई हम अहाँके दावाके सङ्ग कहि सकै छी जे जाहि मन्त्रीके पर्यटन भेटैत छलै ओ अपना आपके बुझै छलै जे हमरा दोयम दर्जाके मंत्रालय देल गेलै। लेकिन जाहि तरहे नीतीश मिश्र काज कऽ रहल छथि, अबैवला जे सरकार छै, अबैवला जे कार्यकाल जिनकर किनको पर्यटन विभागमे हेतनि से अपना आपके ई बुझथिन जे हम फ्रंट लाइन मिनिस्ट्रीमे छी। तऽ एक व्यक्ति जे छै से एहि मन्त्रालयके एतेक सेकेण्ड लेवलसँ फर्स्ट लेवलपर आनि दै छथिन, तऽ हमरा लगैए जे अबैवला दिनमे एहने एहने काज हमरा सबके सम्पूर्ण मिथिला बिहारमे सौँसे भेटत। आओर एप्रिसिएट करबाक चाही जे जे जगहपर ई काज भऽ रहल छै, जे स्थानीय एहिठुनका लोकसब छथि, ई हिनका लोकनिक दायित्व बनै छै, नैतिक दायित्व बनैत छनि, नैतिक कर्तव्य बनैत छनि जे अपना चीजके अपने संरक्षित कऽ कऽ राखथि। कारण एहि दुआरे जे चीजके निर्माण एक बेरमे भऽ जाइ छै, दोसर बेर निर्माण नहि हेतै, बस ओकर रख रखावके जे चीज छै, जँ अहाँ एहिठाम रख रखाव नीकसँ करबै चीजके तऽ दू पैसा एहिठामसँ अहीँ कमा सकै छी। ई जे सुन्दर ई जगह जे छै से अहीँ सबके शोभा बढ़ायत, जे आसपासके लोक छथि हुनका लेल एकटा वैकल्पिक जगह बनतनि। तऽ ई हुनका लोकनिक जिम्मेदारी छनि जे मंत्रालय अगर काज कऽ रहल छै, बिहार सरकार अगर काज कऽ रहल छै, मंत्री अगर इनिशिएट कऽ रहल छथि तऽ ओहि चीजके प्रशंसा हेबाक चाही। ओहि काजके जे छै से दीर्घकाल तक सुरक्षित आओर संरक्षित कऽ कऽ जे छै से रखबाक चाही। हमसब औरो जगह घूमब, इलेक्शनके समय शुरू भऽ गेल छै। हमरा सब मिथिलाके एहिबेर जे छै से प्रत्येक जिलामे जाकऽ हमरा सब ओहिठामसँ जहिना कहियो मुखियाजीमे गाँवे गाँवे घूमल छलहुँ हेँ, तऽ मिथिलाके हर डिस्ट्रिक्टमे जाकऽ अहाँ सबसँ अहाँके ओपिनियन राखब, एहिठाम केहन तरहक चुनावी हवा बहैवला छै। तऽ तैयार रहू, मिथिला मिरर कखनो अहाँके डिस्ट्रिक्ट, अहाँके गाँव, अहाँके ब्लॉक आओर भऽ सकै छै जे अहाँके सँ सेहो कतहु ने कतहु हमरा सब टकरा जाइ। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग।